हम काम करैत करैत मरि गेलियै गे। गे शांति पार्वती छी गे, कतऽ चलि गेलै ई दुश्मन सब? एको छिन देखै छै अंगनामे नहि रहै छै। तीन तीन टा धिया पुता सब छै, कोई एको छिन काम नहि करै छै। असगर हम काम करैत करैत थाकि गेलियै। गिर पड़लियौ तऽ मम्मी हल्ला करै। हाँ मम्मी, की भेलो मम्मी? कते गेल छली गे? साइकिल कने खरीद के। कतऽ साइकिल? ओतै छलियै ते, ओतै अपने अथी पर। अतै कते तऽ आ देखै छौ कथी लागल छौ अथी मे, टांग हाथ आर में, देह में? नहि, ओतै। भौजी यौ। नहि, नहि गिरलियै। कथी भेलै बौआ? एहि सबके साइकिल चलबै लए दै छी, अखन एकटा मोटरसाइकिल वाला ठोकि के झंडे जाइत रहे। हाँ गे। नहि, ओतऽ चलै छलियै तऽ ओकरो अपने चलि। नहि, कन्हे एकरा लागि गेलै। झुट्टे बोलै छी, लागलो ने। आ छोड़ दे, छोड़ दे, धिया पुता से नहि मारू, छोड़ दे, धिया पुता के नहि मारू। भेले भेले भेले, धिया पुता के नहि मारू। कते गेल छली? आदमी तऽ साइकिल नहि चलाबियै आब। भेले भेले भेले। ई सब बतबली हम एना एना कर दै छै, एना एना घचल घचल। अमन यौ, कहलियै अहाँ? कहलियै मैथ के, कहलियै बाप तऽ छेबे ने करे, बाप कतऽ गेल छै, नहि गेल छै। एहने एहने के जे है ने, अब यौ कहै छी भौजी। कथी भेल? अहाँ और के धिया पुता बलाय भऽ गेल है। बल धिया पुता कहे ककरो बड़ाई होइ छै? हमरा तऽ शायद लगे अहाँके बुझाय बलाय भऽ गेल है। अखनी जे बेटी के साइकिल देने छियै आ रोड पर जाइए, बड़ नीक खेलैए, आ कहूँ जे ठोकर लैके मोटरे साइकिल वाला बोलो मारि देलकै, तखन अहाँ मोटरसाइकिल पकड़बै ने? कथी कहियो? आँय? टेरबे नहि करै छै ओ सब, हम की करबै कहू? नहि तऽ? कहूँ टेरे है। बान्हि के रखबै, सनका के बान्हि अहाँ के अहाँ अपन बेटा बेटी के सनका के अहाँ राखि देने छियै, लेकिन एहि बेटी के रखो दी। बनाय छै एकरा एहि सबके। यारे। ओ। कदेली रे। तोरा धिया पुता बेसी भऽ गेल छ कि बला भऽ गेल छ? अरे धिया पुता कहाँ बला भेलै ये ककरो रे? अरे 3टा बेटी छै, एकटा फेरो भेलै, 4टा बेटी छै। वएह तऽ कहै। ककरो ने भीख मांगल नहि जाइ छियै। तोरा ने गेलियो कहियो आन? ए, भीख नहि मांगे ले हम तोरा कहै छी, तू जे तोहर बेटी के साइकिल जे दऽ कऽ रोड पर पठबै छ आ तोहर बेटी जे मरि जेतऽ तऽ तू कथी कह कि मोटरे साइकिल वाला जानि बुझि के बोलो मारि देलकै? आँय, ओहि से हम जानी ने तोहर बेटी के साइकिल चलबै के ढंग हेबे ने अखन तक। कतऽ पठेने छै धिया आँय? पुता? हम कते पठेलियै? हम कतौ नहि पठेलियै। एकरे सबटा सिस्टम के एकरे खा। अरे अरे कोना छै छोड़ी सबके? किछो आ साइकिल के हमरे मारते आ पिटते। साइकिले पठे दे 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 पोका। कोना गेलै के? कोना गेलै छोड़ी सब? कोना गेलै बता। अरे घर में आ। ऐ अरे यार, मारि देबो यार, रहता। आ, नहि मारा, नहि मारा भाईजी, बच्चा छै कोरा में। कोना गेलै रे? नहि नहि, तऽ आब तोरा तोरा नीक बात अखन रिच रहै छ। मानि ले तोरे लायक अछि, तोहर धिया पुता छै, धिया पुता के होटल में राख, एना करके साइकिल छोट बच्चा के साइकिल नहि दऽ। तब तोरी के अखनी मानि ले झंडे लए तोहर बेटी बचि गेल, अखनी जे मरि जेतिय तू ककरा तू कहै छौ 4टा? अखन कते नीक, हम 3टा बेटी, एगो बेटी जन्म, 4टा बेटी हमरा भेलै, कते नीक तू कहलह। ठोकर लागि गेलै रे। हाँ। हाँ भैया, 2टा बेटी रह, 4टा बेटी औरो भए जतिय। आ बलो से की कहै छै मोटरसाइकिल वाला के दोस्त कोनो कनिए गलती दूर नहि में रहै। स्कूल छै, जाबा साइकिल नहि कीन देलियै ताबा स्कूल नहि गेलै, ताहि खातिर साइकिल कीन देलियै। ई भेलै बच्चा के मन बढ़ेनाइ। ई तू बच्चा के तू मन बढ़बै छ। ले अपन ला बेटी के कहू, हमरा आबि के मारै छी। अहाँ अपन बेटी के कहू कथी ए, करे के? अपने बेटी कतऽ से लागल कहू। रे साइकिल लगा? अपना फैरा बेटी दी। जाओ। स्कूल अलावा फैरा दी साइकिल चढ़बी? ना। चल भाग भाग, नहीं तो मार देबो है। देखियौ अमन, हम अहाँ ओकरा जे कहलियै ने, ओकरो आरके मोनमे तकलीफ होइ छै। कथी लए? 4टा बेटी छै, अखन तऽ सब बुझै है नहि, अखन जे गाड़ीमे ठोकर लगै छै 5 लाख रुपया भेटै छै। आ ओ तऽ सोचै है कि सारा 4टा बेटी, एकटा बेटा तऽ छै नहि। ओ सोचै छै कि भने एकटा बेटी हमर ठोकर लए कऽ मरि जायत, 5 लाख टको भेटत आ दहेजो बचत। दहेजो भेटत। अकरो आरके सोच से आयल, लेकिन अकरो आरके कहै छियै ने तऽ दिन उल्टे बच्चा के झूठे के लाठी लऽ के डेंगबै बलो लए से जाइ मारा छै, लागलै। बलो से मारा जाइ। पहिले से सिखेने पहिले रहतियै, पहिले बुझेने रहतियै तऽ एना थोड़ी करतियै। इएह तऽ बच्चा ई सब ई सबके मतलबे नहि लागै छै। 4-5 दिन आबि कऽ हम समझा चुकलियै, तैयो ई सबके कोनो हम मतलबे अहाँ नहि हम लागै नहि छै। नहि, हम अहाँ बेवकूफ छियै कि ओकरा कहै लए गेलियै? हमरा अहाँके नहि कहब जे ओ तऽ चाहै छै कि भने मरि जाय, हँ, 30 लाख रुपैयो बचि जेतै। 4टा बेटी छै, छै तऽ कुछो नहि। कुछो नहि। ताहि दुआरे ओ ई दिमाग लगेलकै। अहाँ हम अहाँ बेवकूफ जे कहै छियै, लेकिन वास्तविकमे अपन अपन जे बच्चा है ने, बच्चाके मन नहि कहै छै बढ़बै लए। छोटेसँ उ बच्चाके जे प्रत्येक मांग पूरा करै छै ने, तऽ उ बच्चा सनकि जाइ छै। अखन उएह उएह छै ओकरा ओकरा रामलालके भेल कि बच्चाके ओ कहलकै साइकिल कीन दे, तऽ काल्हि कहतै हेलीकॉप्टर कीन दे, तऽ मोटरसाइकिल कीन दे, तऽ ओकरा आरके एहिनंके बच्चा के लाइफ खराब छै एकरो के। आ शुरुए से संस्कार देने रहती तऽ अखन तऽ एना नहि नहि हेतियै। हेतियै। आ इहे जे कहू ठोकर लागि जेतियै दुनू धिया पुता ओकर चलि जेतै, एहि सबके तऽ कि ठीके रहतियै, फसतियै के मोटरसाइकिल वाला। नहि नहि, कहूँ जे बचि जैतियै तऽ पैसा ककर खर्चा हेतियै? मोटरसाइकिल वाला खर्चा के, हेतियै। मोटरसाइकिल। मोटरसाइकिल वाला के तऽ हेबे करतै, प्लस ओकरो खर्चा हेतियै ने। एकरो खर्चा हेतियै। से गप तऽ लेकिन नहि ई सब बुझै तऽ छै। से गप तऽ नहि बुझै नहि छै। बुझै छै। ई सब जानै छै कि हमर बेटी मरि मरि जाओ, जाओ। 5 लाख दहेजो, दहेज लाख पैसो भेट जेतै आ दहेजो ठीके की कहै छै, बात मिल जेतै। मिल जेतै। ताहि दुआरे ई सब नहि करै है। ले चलू अपनो कथी कहबै, एकदम ककर खेती ककर गाय कोन पाबी रोम आ जा, जे जनमेलकै तकरा नीक लगै तऽ हमरा अहाँके लए नीक लगै। चलू बात अपनो अपने घर। के बेवकूफ हाँ, बना चलू। चलिए। ले नहि काज छुपै छौ। गे तोरा सब के कथी लए एना एना करै छी गे? रोड पे जेना चलि जाइ छै साइकिल लए के, अखनी नया नया रोड में लोग सब दारू भांग, ए चुप रहो, चुप रहो, चुप, दारू भांग गजा पीने घुरै छै छौड़ा सब के मोटरसाइकिल लए के, आ कहनो के जे मारि देतौ तऽ केना हेतै? ए ले तू एकरा लए के जो ने। कहै छै हम सब गरीब दुखिया छै, किछो भए तऽ कतऽ से 4 लाख 5 लाख टका लाबो हमरा सब इलाज करै लए? से एते नहि सकै छै, दिमाग नहि छौ हमरा। और की बेटा या बेटा सब छै हमरा? मम्मी आइ के चलि गेलियौ ने, आइ दिन से कहियो ने जो स्कूल जे बेटा बेटी सब तोरे सब छै हमरा। एना जे करबी तोरा सब तऽ कहू तऽ गाम के टोल के लोग सब आबि के दुआरि में खड़ा होके दूगो बात सुना के चलि जाइ छै। नीक लागै छौ तोरा सबके? तऽ किया छिछियाल जाइ छियै तऽ रोड पर? हम आइ दिन से कहियो ने जेबो। कहियो ने जेबो आइ दिन से। मात्र स्कूल जेबो, स्कूल गे कते संपत्ति छौ गे बाप गे, कते संपत्ति छौ? कह तऽ कते से लाबो हमरा 4 लाख 5 लाख टका हमरा सब किछो भए जेतौ तऽ। ले ने मम्मी, आइ दिन से हमरो के नहीं जेबो, कान पकड़े छौ, आपसे नहीं मम्मी जेबो। कहियो ने जेबो आइ दिन से, मात्र स्कूल जेबो, साइकिल लए कऽ कतौ रोड पर जेबो। आ ओ कतऽ गेलै पूजवा, कतऽ गेलै? पूजा की था को नहीं कोने गेलै। गेल छौ। ले चल चल काम करा। आइ दिन से जे गेली ने तऽ टांग हम तोड़ि देबो तोरा। नहीं जेबो आपसे कहि दै छियौ। पार्वती अपनो कतौ नहीं जाम आइ दिन से, ना तऽ मम्मी मारतो तुम पप्पो। कहली चलो साइकिल लए कऽ घुरै लए। आब स्कूले टा जेबै, चल। कते बात में आ गेलै, नहि जतियै मम्मी अखनी कते नीक हेतै। ले ने आइ दिन से नहीं जेबै आब अपनो। दर्शक महानुभाव लोकनि, बाल बच्चा सबके साइकिल दए कऽ रोड पर जे जाइ छै, कनि अपने सब केयर करियौ। छुट्टी के टाइम में एना धिया पुता साइकिल से खेलाय लए जाइत रहै छै, रोड पर रेस बड़ी जोर से मोटरसाइकिल गाड़ी आर उ चलैत रहै छै। धिया पुता के संरक्षण करू, नहि तऽ ठोकर लगै छै। बहुते सारे पैसा अपने खर्चा होइ छै तखनी याद आबै छै। ताहि दुआरे छोटेसँ आओर पहिनेसँ बच्चा सबके सैतैके प्रयास करियौ। धन्यवाद। धन्यवाद।